कनी जल्दी से हमरा खाइ ले लो खाइ ले जाय पड़तै लाओ लाओ ए की भेलै रे हे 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 लाओ लाओ जल्दी से लाओ रुकू ना बेटा कौन है त अहाँके तऽ बेटा खन हम अपन काम छोड़ि दिया तऽ कथी काम है अहाँके कथी काम है हाँ रे जल्दी से खाइ ले दियो खेत पर जाय पड़तै तऽ जायब न देखू न हमरा अपने कते काम है काम सब नहीं भी आया अभी तक मतलब खाना नहीं बनल है ए भगवान खाना आधा बन गेलै आधा बाकी है कनी घर साफ करे छलिए भरि दिन खाली बैठ के तू घरे साफ करैत रह सफाइये से तोरा पेट भरतौ तऽ सफाई नहीं रखबे घर में कथी गंदा गुंजन कइने रहबे हरदम तऽ गंदा गुंदा नहीं कमेबो तऽ खेबे कथी हैं गया ओतेक हम पूरा राज राज बुआ के काम क के आवा तब तोरा खुअबियो ए, ओहिना मतलब- ओहिना ढोआ चिलबे ना तऽ अही मात्र काम करै छी घर में हम नहीं काम करै छियै ए घर में पात भुसुका काम के काम कहैया ए अहाँ जे बाहर काम करै छी ओकरा काम कहै आ हम घर में दुनिया भर के घर सम्हारै छी तऽ उ काम ए, नहीं है कमा के दै छौ तब तू घर सम्हार जेबे से हमरा संगे बकतूत नहीं करबो के खाला हम घर सम्हारै छी तब अहाँ के काम होय है बुझलियै घर सम्हारै छी तऽ नहीं आ फेर मुंह लगबा देबो मुंह हम फुला देबो से बुझ ले तऽ सही बात कहबै तऽ हमहूँ फुलाबे करबै के आइ अहाँ के बेटा के सम्हारू कथी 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 तू बुझै छी बच्चा से रखने में ओधवा धो कऽ देतै से बुझ ले हाँ सही बात कहै छी तऽ और बात है करै तो छी वो कम का काम तऽ नहीं होते क्या तो लुड़ु खुड़ु खाली जो झाड़ू लऽ कऽ बाहर रहै छै ए। चूल्ही निपले छै बड़का काम भऽ गेलै ए ककरा से नहीं होते अहाँ से होते केला नहि होते अहाँ से होते अहाँ से होतै तऽ तऽ तू रुको, तऽ तू कथी? तू कथी लायल छै तू कथी लायल छै हम करबे करै छी तऽ बर्तन माजू कपड़ा खींचू अहाँ के कर अपन घर उर साफ करू खाना ए। बनाऊ चूल्ही पोतू आय घर के पूरा अंगना लीपू ए बड़का पहाड़ ढाहि लै छै तू तऽ बड़का नहि, पहाड़ नहि बेस कथी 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 ने तू घर में बैस के खाली खा खा के जे मोट भेल जाइ छै तोरा की मन मन फुराइ हम बैसै छी हम घर में बैसै छी काम नहीं करै छियै तू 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 मुंह मुंह हम को थूर देबो पकड़ तू बड़का भारी अइले निवा कैला मारे छै कनिया के तू एना ई घर में बैठ के खाली खाइया अखने हम कहले खाइ ला देवला तऽ कहै छै ई नहि भेलै ओ नहि भेलै एकटा बच्चा के सम्हारा में एकरा एते तेरा डिबिया तेल जरै है बाबू घर में कते काम रहे देखो तो अरे हाथ लागल छलै तऽ तू निकालि के खेता तऽ तोरा की भऽ जेतौ से कहता तऽ बनेने रहते तब ने तहूँ लेकिन चढ़बै छह बहुते अरे चढ़बै के कोन बात छै घर के काज छै सब आदमी मिल के करऽ पड़ै छै ने आँय एहिके मतलब हम बाहरो करू आ घरो करू तऽ ई कैला है तऽ मतलब उ उएह असगरे सारा काज करते हेतै आ तू दिन भरि टंडेली मारै छी से हेतै आइ हो एकटा खाना बनेनाइ बड़का सारा काज भऽ गेलै तोरा कथी बुझाइ छौ जे एकदम छोट काज छियै तऽ छोट काज नहि छै आँय? खाना बनेनाइ तोरा भी बड़का तब भारी। पता चलतौ ने हरदम तऽ रहै छी कनिया बड़े बाबू घर घर संभालल छोट बात है आय कऽ के देखी तब पता चलतौ बुझली कि ने अखन दुनू जे मुंह में मुंह मिलबै छ कि नहि फेर बाद में बहुते पछतेबा से बुझला ए तेरी का पछताइ छै तोरा तऽ हमरा हमरा एते कमेबो करतै ने अरे कमेले टा से नहीं होइ छै बुझला कि ने हे बुझला कि ने मंगनीये पेट भरि जाइ तू कमा के नीचे ते सारा चीज बचेना घर के काज देखना धिया पुता बाल बच्चा लत्ता कपड़ा खाना पीना सब तो वएह करै छै ने कि तू आबि के कऽ दै छी तो वो ककरा घर में नहीं हुई है तो तू पक्ष लऽ कऽ बजै छह तऽ होइ छै तऽ लेट सेट भऽ गेलै तकर बाद तू हाथ किया उठेली लेट भऽ गेलै अखनी एते समय भऽ गेलै हाथ हाथ नहि उठेबै तऽ मुँह लागल जवाब दैया ई बच्चा फकरे बच्चा के ने ओकरा ए, राखल तू होइए मारैत रह उ सहित रहतै तऽ बड़ निमन सहैत आ रह। कहि देलकै तऽ मुँह बुझल हाँ। कि नहि बुझलक कि नहि अरे तोहर काज काज छै एकर काज काज नहि छै की आँय आ हम हम बैठले खाइ छियै बैठले बैठले देखी तऽ पता चलतौ बुझले कि ने ए घर में बड़का पहाड़ है जे बाहर तोड़ा पड़तै अरे पहाड़ नहि छै एकदम ढिमके छै तऽ जाहि के देखी ने तू ठीक है तऽ एकरा कहा कमाइ ले जाय ले तू अरे देख बा- केना ने कह दे हाँ, छै सुहो कऽ के देख अरे सुहो कऽ के देखी बुझली कि ने हाँ। बड़ बुझै छै तोरा हम हां तऽ जो जो तू जो जो तू कमो को जो ला बौआ के पता चलतौ तऽ बौआ के ना राखल होई तऽ तू देखा ना तऽ तेरा हाँ, होई से हम एक अरे मिनट हम में के कहिए ले तऽ जीते दस टका छियै बैस कऽ हम खाली जीते होई। रहबै उआर ले कैला नहि होतै देखै छियै कते दिन काज करै जा कामे धाम एकरा खाली चक्कर बुझाइत रहै बड़का किच, भारी किच, भऽ किच, किच, गेल। किच। अंगना घर ने बाहर अल चुप केहन लागलो कथी केहन लगलो ले तू कर ले। चुपचाप रह ना बेसी ने पी हम कसम चुपे छियै की लठबरा गेला धर तोरा बुद्धि ओहो नहि हेतौ बुझलिया कि ने मुहे टा छौ लेबो रे चुप देखली महतारी बगैर बच्चा केना होइ छै अरे ले बक तू बक देखै छौ केना के समार होला समार वो कैला बीच में ले लागत नहीं कर नहीं कर नहीं कर नहीं कर नहीं कर नहीं कर पापा पापा देखै छी हम केना रखै छै। पापा चुप चुप दिमाग तऽ खट्टा भऽ गेल बैठ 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 आय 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 बाप आय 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 प्राण तजबे। ए अकेला छै तऽ तोरा कहै छलियौ कि नहि लागा तोरा बुद्धि होतौ। बच्चा के देख बाप रे बच्चा के केला छै। तो बच्चा है भूखे त हम कथी करियै? उड़ाइट के मारि देबो सरबा कि नहि के बुझला कि नहि? अरे एक बात में खाली अथियो करैत रहै छै। एकटा खाना बनलै, ओकरा बड़का पहाड़ छलियै, चढ़ा बढ़ा कऽ पठा देलकै। एक मिनट में सबटा काम नहि भेलै तऽ फेर कर। ई जे सलाई कतऽ है? पत्ता कतऽ है? देखै छी केना नहि होइ है हमरा बुते। ई सबटा खाली शान देखबै आ खाना बनबऽ के अथी करऽ के। उठलो नहि होइए। केना करै छलैया, सौंसे घिना कऽ राखि देने, दिमागे नहि काम करै। दू चार, खाली धुएँ होइ जे सबटा काम जे है से केना करै छलैया, पहाड़ पहाड़ बुझाइया। जकरे काम है वएह करै छलै, हमरा कुछो नहि काल्हि होइया। पचर न पचर न जाइ छी, चूड़े तूड़े लऽ लै छी, चूड़ेके भुजिया कऽ लै छी। नहीं आ गए ओ बाबू, केना का ई चूल्ही पजरै है से नहीं जान। जकर जे काम है से करते, हमरा बुते तऽ नहीं होते। जे बैठल नहीं करबै ई काम। केना कहै कि नहीं सकबै, पूरा खेत ताम देब हम तऽ कहाँ दुनी मर्दबा के काम नहीं कर सकबै। के भाई गे केना नहीं होते, हमहूँ देखै छियै पूरा बाहर के टाइम देबै। गे भाई गे, अबो गे भाई गे, अबो गे भाई गे, नहीं होते हमरा से। गे भाई गे नहीं होय है। गे बड़ा भारी है ये तो। बैठ भी ठीक हो गेलै। महेंद्र नगर वाले, ई की करे छा तो? ओ काका हो, गोर लागै छियै। भने लगे छा। ई करे छा कथी? ई खेत तामै छी काका हम। तो खेत तमे जा? हाँ। आ ई छौड़ा कतऽ गेलो? चूल्ही फूकै है। अरे गे भाई गे। चूल्ही फूके के चाही तोरा तऽ ऊ चूल्ही फूके छै, आ खेत तमे के चाही ओकरा तऽ ऊ खेत तो तमे जा। हमरा जरे बात जिद कैले छलै की जिद कि करे छै? घर के काम पर हल्लुक होय है, बच्चा देखे वाला, खाना बनावे वाला, तो हम कहली ले तो हमर काम करता, एक दिन देखता कते भारी होय है। तो ऊ कहल के तू हमर काम क के देख, वास्तव में भारी है। हक हक आइ छा कि नहीं? हैं? चक्कर बुझाए दुनिया एना ना घूमे। बुझाइ छौ कि नहीं? तो ई काम कहियो नहीं केने छा, ताहि दुआरे तोरा ई भारी लगै छौ। हाँ। तो सब दिन भनसा केने छा, घर के काज केने छा, तो ओ तोरा हल्लुक बुझाइ छौ। हाँ। बुझलौ? हाँ। जे काम जेकर है तेकरे रह दहो। तो ऊ नहीं इज्जत करे है, कुछो बात के वैल्यू नहीं करे है, तो हम कथी आ करिए? वैल्यू नहीं केला से होतै? ओकरा बुते घर सम्हारल होतै कहियो? से तो बापू कहियो जिंदगी नहीं में होतै। नहीं होते ओकरा। हैं? एकटा बच्चा है तो बच्चा के खिलाते कि घर सम्हारते हैं से तो कि भनसा करते कथी करते, ओकरा तो बुझलो नहीं होते जे चूल्ही केना पजारल जाइ छै से। तो कहियो कोदारि नहीं ने चलेने छा? नहीं। तब तो कथी करू, कोनो काम के वैल्यू। सुनू ना। या ई के एलै? के माय गे के तो ई कथी? ए, कथी कर छलियै रे? चूल्ही फूकै छै, हमरा हेबे नहि करै, फूकै छियै तऽ सौंसे मुँह पर पड़ै। अच्छा ई कथू कहने छलौ तोरा? हाँ। कथी? कहने छलै घर के काज धंधा कोनो बुढ़िया फूस बात है, काज बड़ हल्लुक है। हल्लुक काम है घर के काम। हाँ। नहीं हे, बड भारी छै, हमर गलती भऽ गेल। गलती भऽ गेल। हम नहि बुझलियै जे एते भारी काम होइए। अरे हमरा तऽ खाना भूख समय में जे कोई कहे खाना नहीं बनत, हमरा तामस लहरि जाइए। हाँ, खाना केना बनबै छी हम? आँच पजारि के मुँह में धुआं आई, धुआं के कारण एते कारी भऽ गेली, नहीं तऽ कते गोर छली, टिमटिमाइ छलियै। तऽ तो रे, आँय? तऽ तो ई शर्त तो मानलही केना जे घर के काम हम कऽ लेब? हम नहि छलियै मानैत, बीच कथी करे गेलियै तऽ से कह तऽ जब कहली बीच उहे में कर। ई कहल औ हम बाबा कथी कहलियै पर हम की कहलियै आँय? देखो एकरा कहलियै कि हम जे कनिया जेना तेना बनै छै ने, हाँ। बनै के तोरा टाइम टेबुल खाइ ले देबे करै छै, तऽ तू फेर कथी तै हर बात में कनिया के जखन तखन ई ठुनका आबैत रहै छै, बुझला कि नहि? तऽ कहलकै हमही करब घर के काज। एकटा काम में लेट लगे तऽ समझाबक चाही ना, बीच में बुढ़बा कहि देलकै जे तू तो कर, तो तो कर, हम कहलियै कऽ देबै। आ देखो, तऽ कऽ देलियै? नहि भेलै। भेलौ मुँह का? तऽ। कते किलो खाना बनेलियै? हे, कते होरी आठे जाओ, ओकरा कनि बाजू तऽ दो। ए, हे, तो भेलो तोरा बुते कर? चल तो गेले है भनसा बनाबे, तो कथी सब बनेले है? कुछो नहि भेलैया बनबो, हम बुझै छलै बड हल्का होइए। बस सएह बुझी, तू एहि खेत में काम करबे, ई तोहर काम हो, तोरा ई रग, अथी लगतौ, नीक लगतौ, ई हल्लुक काम लगतौ। ई ई भनसा बनबै छी, घर के काज करै छै, ते एकरा उ हल्लुक लगतै। तो सोझे ने कहि देबही जे घर में कोनो कामे नहि होइ छै, बैठले रहै छै, ताहिसँ होइ छै? सेहे एकरा दिमाग नहि हे, छै। हाथी अपने पैरे भारी आ चुट्टी अपने पैरे भारी। बुझला से बात बुझै छी कि नहि बुझै छी? आब बुझि गेली। हाँ, सब काम के एक महत्व होइ छै कि अपन अपन जगह, अपन अपन जगह पर अपन अपन महत्व होइ छै सब काज के। सब गोरा कहै छलै, बुढ़बा सब फड़े पढ़ै छलै फकरा, जकरे बनरी से नचाबे। हाँ। कारण उहे बात है, हम कहले कि जे चूल्हा फूकि दे, आधा सारी भऽ जाए, ककरा तऽ नहि होतै। ओहिना भऽ जाइ छै। आ आई गेलियै बारी फूकल आ तब तऽ आइ हमरा हेतै ई बारी तब के मइये। तोरा लाउ, उधर लाउ, कनि लाउ। हरदी नहि खोदल भेल होय? कुछो नहि छलै देखल हम। तब? जाउ, आब गलती भेल हमरा से, जाउ अहाँ ले, बनाउ, हम तू तैं अपन काम कर आ तू अपन काम कर। जा जा। के माय के बौआ कहाँ है? बौआ के राखि देने छै, वएह देने छै सुनीता लग, हेतै जा लऽ लिअ। चल काज कर, काज कर। आ सबटा ई टाइमे कभिए, बुझला कि ने? हाँ। नहि तऽ आइ ओहो खेनाइ बंद हेतौ, से दिमाग में धऽ लिहे, बुझला कि नहि? होतै, जा। ए दादा, पहिले मुँह कान पोछ जाके, तब तऽ तमिया।